हरे कृष्णा। अहाँ सबके घरमे कोनो नशेरी गजेरी भंगेरी ज़्यादा एडिक्शन वाला है तो ओकरा नशा छोड़ावे के लेल सबसे बेहतरीन उपाय है। हम अहाँके दू गो टिप्स देब जे कहीं भी रह के कोनो जगह पर भी कर सकै छी। तो सबसे पहले ओकरा ब्रह्म मुहूर्त में उठेला कहे। सुबह सुबह उठला से सत्वगुणी होइ छै। सत्वगुणी होला से जे प्रवृत्ति रहै छै एकरा शांत करै छै। तो अगर 4 बजे से उठैया और स्नान कर लैया, एकरा बाद 2 नंबर में ओकरा से भगवान के नाम जपबै। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। अहाँके ई माला है, हमरा पास तो तुलसी के है, लेकिन अगर अहाँके मिलैया रुद्राक्ष या नीम के तो ओहू पर जप सकै छी। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। तो ई जपला से ज़्यादा नहीं, 10 मिनट सुबह और शाम के सुते के बेरी 10-10 मिनट दोनों जपे करी, आ ज़्यादा नहीं। 1 महीना में ओकर बदलाव कितना आबै छै से अहाँ देखबै। ऐसा बहुत के प्रैक्टिकल उदाहरण है, बहुत लोग के जीवन बदलल है, तब यहाँ सबके हम बता रहा छी। एक बार करके देखियो आ तब हमरा एक कमेंट बॉक्स में बताओ कि सुधार भेलै या नहीं भेलै। हरे।